जखन कैलाश पर्वत पर वापस आबऽ लगै छथिन तऽ हिमाचल जी बहुत किछु दहेजमे दै छनि हुनका। कहबै जे दहेजके तऽ विरोध होइ छै, तऽ हिमाचल जी किया देलखिन? जतबे अधिकार ओहि घरमे बेटाके होइ छै, ठीक ओतबे अधिकार बेटीके होइ छै। तो लड़की के पिता यथासंभव जतेक ओकरासँ सम्भव छै ओते अपना बेटीके दै छै। मिथिलाञ्चलमे तऽ देखैत हेबै जे सामा चकेवाके जे विदाई होइ छै ओहोमे लोक नहि किछु तऽ किछु फटो पुरान राखि दै छै। तहिना जखन बेटीके दुरागमन होइ छै तऽ किछु ने किछु जरूर मिलै छै। और हिमाचल जी के पास बहुत रहन तऽ बहुत देलखिन। अतबे कहलहुँ जे लड़कीके पिताके जतेक रहै छै यथासंभव, जतेक सम्भव छै ओतेक दहेज दऽ कऽ विदा केलखिन अपना बेटीके। फिर कभी मौका मिलतै तऽ दहेज पर कहबै। कैलाश पर्वत पर जखन माता पार्वती पधारै छथिन, किछु समय के बाद बाबा जहिया से कैलाश पर्वत पर एलखिन हैं, बस अपन प्रभु के नाम में लीन। तो एक दिन माता पार्वती आबै छथिन और जखन किछु जानऽ के रहै छै तऽ मोन से पता चलि जाइ छै जे किछु पूछऽ चाहै छै, किछु जानऽ चाहै छै। बाबा पुछलखिन जे किछु प्रॉब्लम अछि की, किछु जानऽ के अछि? माता पार्वती कहै छथिन जे बाबा, जानऽ के तऽ बहुत दिनसँ छलए, लेकिन एहन समय नहि मिलल। बाबा बहुत प्रेमसँ आदर पूर्वक माता पार्वती के अपना बायां अंग में विराजमान कर छथिन। माता जखन बायां अंग में, अब एगो बात हमरा बताओ जे आदर ककरा करऽ के चाही? आदर के मायने अगर एगो अर्थ निकालल जाओ तऽ इज्जतो होइ छै, जे इज्जत ककरा देबाक चाही, पैघ के या छोट के? पैघ के। लेकिन माता पार्वती तो तऽ छोट छथिन ने, तऽ किया देलखिन? कियाकि बाबा औढर दानी सब किछु जानै छथिन। हुनका पता छनि जे माता पार्वती हमरासँ भगवान राम के कथा के बारे में पूछत, और जे भगवान के भजऽ वाला छै ओ अल्प होई, छोट होई, बड़का होई, ओ सब पूजनीय छै।